तेज हवा बहै छै, बाप रे बाप, लगै छै उल्टा देतै। एते बेर भऽ गेलै, घर जाइ छी। ये भौजी ये की अरे बाप रे बाप, बहुत दिन के बाद मिलल ये भौजिया। हटू ने, जाय दिए ना। अरे बैठू ना। ए बैठू ने, भारी ने छी, देखै छी ने। बहुत दिन के बाद मिलल ये, कतऽ रहै छियै? हाँ तऽ घर आके भेंट करब, जाउ। आ घर जाओ हम भेंट करेला। ए भौजी बैठू ना कनी देर ये। ए हटू ना, भारी ने छी, घर जाइ छी, बाबू लाउ ना, पिटै छी ना। उतार देबै, भारी लगतै तऽ। आ फूल गया ना भौजी, है उतार। ए, हटू। ए रुकू ना भौजी ये। रखाओ रखाओ, ठीक से राखू, रखाओ। आ कहीं देर में हम चल जाए। अहाँ 10 मिनट में चलि जाओ, टेंशन नहीं लियो। अरे बाप रे बाप, कहू। बैठू। कहू। बैठू बैठू, साफ कऽ बैठू। बाजू। कतऽ रहै छियै ये? ए, अपना घर द्वार में लोग रहै छै, कतऽ रहतै? आ घूमे फिरे लए कहियो नहि आबै छै हमरा घर दिसन ने। हाँ, हम गांव के पुतोह छी, बेटी नहीं छियै जे घूमैत फिरबै। ये अहाँके दुल्हा फोन तोन करे है कि नहि? अहाँके की बुझाइया कि विदेश चलि गेलखिन तऽ हमरा बिसर गेलखिन? सब दिन बतियाइ छियै। केना कऽ फोन करैया? ऑनलाइन। वीडियो कॉलिंग? हाँ। आ तऽ चुम्मा चामी करैत रहैया नहि? अहाँके बियाह दान भेल है? नहि। हाँ? नहि। तऽ अहाँ केना बुझै छियै? नहि, लोक सब कहैत रहै छै, छौड़ा सब। तऽ अहाँ सुनैत रहै छियै? छौड़ी सब बतियाइत रहै छै ने, तऽ कहैत रहै छै एगो चुम्मा दिअ ने ये, तऽ फोटो देख देख के चुम्मा लैत रहै छै। छौड़ी सब चुम्मा मगैत रहै छै। की कर रहल छियै ये सर एमे? ओना अहाँ घूमै फिरै देलियै, कहले घूमै छियै, आइ देखै छियै चौड़ी चौतर के नजारा केहन छै। वाह। आ तबे तऽ हमर भौजी फूल गेना मिल गेलै तब। दूर जाओ। आ ये ई की बनने छियै? हे ई छै की कहू, हाँ। हमरा जे है ने हाँ। ऑक्सीजन के देह में कमी भऽ जाइए, सांस ले में दिक्कत होइत रहैया, ताहि दुआरे गाछे रोपि के चलै छी, हिलैत रहै छै ने। आ ये ई अंटीना है ना? अंटीना नहि। हाँ। हिलै छै ने, हवा बहै छै ने, ऐसे हवा हमरा संगे संगे जाइ छै, ऑक्सीजन मतलब सांस ले में हमरा दिक्कत नहि होइ छै आ गर्मियो नहि लगै छै। हंसू नहि। नहीं, अहाँके बात सुन के हँसै छी। हे बड़ ठंडा हवा दै छै, अहूँ आरके अहूँके हवा लिया दो। ना ना, रह दी, अहीं हवा पीऊ, मस्त रहू। सटू ने, हवा अहूँके लगा दै छियै। ए, हटू, हवा लगाबै छी। एते बड़की कथी शीशम के पेड़ है? झुमर लत्ती नहि हैया। हाँ। से छै, ओहिमे बेसी हवा कुल कुल दै छै। बाप रे बाप। अरे सटू ने, सटू ने, सटू। सुनू ना, हटू ना, हमरा गर्मी बड लगैया। तऽ अंगना सटबै तब ने गर्मी हटेतै। एक बेर झाँटि दै छियै एकरा। गे हटू ने, ओहिमे के कीड़ा मकोड़ा सब उड़ै छै। जामे से ठंडा ठंडा हवा जाइ फेंकै छी छै। घर घर जेबै तऽ पैर हाथ धो के खाना खा लेबै आ पलंग पर पैर पसार के सुति रहबै पंखा खोलि अतै के। सुति रहू ने, हम जाय दो देब या हवा, हम अपना गाछ के हवा अहाँके खियाब, बड़ा आनंद मिलत। मिठगर मिठगर हवा निकले छै एकर। एकटा बात कहू? हाँ, कहू। की नीक लागल? कते नीक। सुनू ना। हाँ। ये भौजी। हाँ। हमरा से बियाह करबै? हमर बियाह दान भऽ गेल छै अहाँके भैया से। हाँ, अब अहाँके बियाह है। अहाँके भैया? हमर भैया अहाँ लग कहाँ रहिए तऽ? तऽ अहूँके बियाह होत ने तऽ कमाए खोटाए पड़त ना। कमेबै खोटेबै ना तऽ अहाँके मौगी भाग जायत। ये पहले भौजी के घर वाली बियाह जे कऽ के लेबै हाँ। तऽ ओकर मुँह कान देखबै नीक सँ, तब रहबै ओकरे लग। बियाह करबै तऽ अहाँ जे जेबै नीक जकाँ देखऽ तऽ अहूँके यहाँ से लेके एतऽ तक देखत। तऽ हमहूँ देखऽ देबै कि? देखऽ। देखियौ, बियाह करै छै लोक तऽ हट घड़ी रहै छै मौगिए लग चिपकल। चिपकल रहै छै, पेट भर हम बाहर जेबै ना, छौड़ा सब तकैत रहै छै। हे भगवान, ये छौड़ा सब तकैत रहै छै तऽ अहाँ कमेबै नहि? कमेबै, एके बेर कमा के राखि लेबै ने। हाँ। जबे 5 गो धिया पुता नहि हेतै तबे हम कतौ कमाय ला नहि जेबै मौगी के छोड़ के। एहन करू ने। हाँ। बियाह करबै बाद में, छोड़ू ना। हाँ। हमरा संग अहीं कर लो ना। हाँ बाजू। हम जे बियाह करबै, हाँ, हम कुछो नहि सीखने छियै। कथी कथी होइए? आइये, की सीखऽ चाहै छी से कहबै ने कहू। बियाह कऽ के जे लबै है कनिया के, हाँ, कथी कथी करे है से कहै छै, सिखा दिअ। हमरा तऽ बुझलो नहि है। आइये, अहाँके बियाह जे होय हाँ, तऽ कनिया के की की करे के होइ छै से अहाँके सिखाबऽ पड़तै? तऽ नहि, हम नहि सीखने छियै। तऽ बिना जानले में कहै छलियै कि भौजी अहाँ हमरा से बियाह दान कऽ लिअ। तऽ अहाँ तऽ बुझै छी तऽ अहाँ तऽ सिखाइयो दे दिअ ने। हम सिखा देब? तऽ नहि। हाँ। सुनू ने ये भौजी। गे हट के बैसू ने, केओ देखतै ना। हम घर जाइ छी, हमरा लेट होइया। तऽ हम कोनो कथी करै छी? बैठल छी दुनू आदमी। तऽ कहू ने ये। बाजू ने। कथी कथी हेर छै ये? कहू। कथी कथी देखत छियै? कहू। हाँ। हाँ। कहू ने। कहू। हमरा तऽ गुद गुदियो होइया। नीक जगह बैसू ने, कहै छी। कहू, कहू। कहै छी। अब एते सटल, अब कोई देख लेतै तऽ हमरा ससुर के ने कहि देतो। ए बूढ़वा, कथी एते बाद में थोड़े हवो लगते तब हवो डलबै छियै। हमरा गर्मी लगैया, हट के बैसू। वएह दुआरे तऽ हवा डलबै छी। कहू ने, कहू। वाला ढोंग ने छी। बियाह दान होइ छै, अहाँ पहिले तऽ कमबै खोटबै। हाँ। हाँ। हाँ, कमाबै। ई अंटीना खोलऽ पड़त। अरे हाँ, ते उ तऽ उ अंटीना डोलेतै ना, उ अंटीना लगेतै ना, हम तऽ खोलि देबै। अंटीना खोलऽ पड़त। अरे बा। ई जे ई कछिया में जे घूमै छियै, हाँ, से फुल पैंट पहिनऽ पड़त। पजामा। नीक जगह बैसू ना। ना ना, आज लिअ ना, लिअ लिअ। अरे तोरे के लिअ, खोलि देलियै चप्पल। अरे बाप रे, ये नीक जगह बैसू ना। हमरा देह हाथ हुआ यऽ। बाप रे बाप, ओमे देखा हुआ ना। हाँ, तऽ अहाँके बियाह दान होत केना मालूम यऽ? कोना? कमबै खोटबै, नीक जकाँ रहबै, हाँ, तहन अहाँके बियाह होत। आब अहाँ पुछलियै कि बियाह के बाद की होइ छै? हाँ। आँ, बियाह के बाद की होइ छै? कहू, कहू। कहू ना। सही में? कहू ना ये। हैं? ए कहू ना, ए भौजी, कहू ना। एहन करू ना, हाँ, हम अहाँके काल्हि खन कहब, हमरा लेट हो रहल है, हम नहीं जाइ नहीं छी। कहू ना। एकटा बात कहू? कहू ना। भैया संगे बियाह केने छै ने? हाँ। तऽ अनलिमिटेड पैक केने छियै? हाँ। सब दिन ला? हाँ। हमरा संगे करू अरहर दुपहर बियाह। भगवान, आ जाउ घर, हमरो जाए के ये लेट होइया। करू ने अरहर दुपहर। नहीं, देखू, अहाँके बियाह दान होय ठीक तऽ कनिया आयत अहाँके घरमे। हम अहाँके बताबै छी कते नीक लागत। अहाँके शादी होय बियाह तऽ अहाँके घरमे कनिया आयत, ठीक यऽ? हाँ। कनिया आयत तऽ अहाँके ने अहाँके ने बहुत बहुत ख्याल रखब। अरे बाबा, ये गुदगुदी लगे ये तऽ क्यों नहीं? ए नीक जगह बैसू ना, हमर देवर न छी, कोई देखते तऽ की कहतै? हमर घर वाला विदेश रहै छथि। हाँ, बदनाम भऽ जायब। तऽ अहाँके जे बियाह होयत तऽ कनिया आयत। आ पूछू ने ओकरा बाद की होतै? कथी हेतै? कथी कथी? ओकरा बाद अहाँके कनिया ओ, कथी करतै? अरे बाबा। अहाँके कनिया ना, अहाँ अपना कनिया लग जेबै। ओ। सुहाग रात होयत अहाँके। ओ। हाँ। सचो गया? और पूछू ना की होतै। और कथी सब हेतै? अहाँ ना पूछो छी तऽ हम क्या बताउ? जाओ, हम जाए। ए भौजी, कहू ना, कहू ना। ये छोड़ो ना, कोई देख लेते तो ऐसे ही कलंकित हो जाए हम। अरे कुछ नहीं हेतै। तै कहैत रहियै मौगिया एक भोर से निकले है, साँझ भोर जाइए, शाम आबे, लेकिन हमर बेटा बाहर की गेली मौगिया हमरा हाथ से बेहाथ भऽ गेल। आइ की की बात करे सुनै छियै। कहू ना। आब हम भौजी हाँ, अब जाउ तऽ। हाँ, जाओ। भऽ गेलै? हाँ। अब बियाह नहि करलियै ने अरहर दुपहर वाला? जाउ ना, अहाँके बियाह कोनो निम्मन लड़की से, सुंदर लड़की से हैत की। जाइ छी की? हाँ, जाओ। कनी हवा लगा लिअ ना। जाओ ना यौ। ए लगा लिअ हवा ये। हाँ, बड हवा लगै छै। हम उड़ियाइ छी, उड़ियाइ छी यौ। सुनू ना, ई उठा दिअ ना। हाँ? लिअ लिअ। ये नीक जकाँ उठा दिअ ना। उठाउ। बाप रे, बड़ लेट भऽ गेलै यौ। नीक जगह उठाउ ना। ये माई गे। उठाउ, उठ। मेघ में भीज गेलै है ना। ठीक छै, जाउ। जाइ। जाइ छी की? जाउ। ये फिर ना बउआ। हाँ। ये अबैत जाओ रहब। जाओ जाओ, बाय बाय। अबैत रहब की? ठीक या? जाओ जाओ। जाओ जाओ जाओ। हम पुतोह के बारे में की की सोच लेने रहिए ने, हमर पुतोह नहीं छै एहन, लेकिन ये गाम के ढेर ढेर बात करे छलै गे। हम पुतोह के बारे में की की सोच लेने।